एक आवश्यक सूचना, ई वीडियो सिर्फ और सिर्फ एक मजाक छै। ई वीडियो से कोनो भी एक्टर, राइटर, डायरेक्टर के दिल के ठेस पहुंचावे के लेल नहीं बनाओल गेल छै। कृपया ई वीडियो के सीरियसली नहीं लेबै। नमस्कार, आइ नव वीडियो लग आबि गेल छी धर्मेंद्र निर्मलिया के। तो जल्दी जल्दी तैयार भऽ जाओ रोस्टिंग वीडियो देखे के लागी और मजा उठाओ और साथ में सब्सक्राइब करब जरूर। धन्यवाद, शुक्रिया। Start now. फोटो हमारा मम्मी के पसंद छै गे। बड़ी खुशी के बात लागल, फोटो पसंद भऽ गेलखिन हुनका, तो बहुत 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 बधाई हो। फोटो हमारा पापा के पसंद छै गे। ठीके छै, पापो के पसंद भऽ गेलखिन, मम्मियो के पसंद भऽ गेलखिन, तऽ आगा आरो बताउ की की करे के विचार अछि अहाँके। हेतै बियाह गे, हेतै बियाह हमर तोरे से सबके मन छै गे। फोटो हुनकर पसंद भेलै, फोटो हुनकर पसंद भेलै, बियाह ककरो और से थोड़े करि सकै छी अहाँ, बियाह तऽ ओकरे से करबै ने। चलू और अगाड़ी बताउ। तोहर फोटो हमरा भौजी के पसंद छै गे। तोहर फोटो हमरा भैया के पसंद छै गे। फोटो जिनका जिनका देखबाक अछि एके बेर सबके देखा दियौ ने, मम्मी पापा भैया भौजी जते भी रिश्तेदार अछि सबके देखा दियौ, गाँव वाला सबके देखा दियौ ने। ई बार बार एके बात किया कहै छियै, भैया के पसंद छै, मैया के पसंद छै, सबके पसंद छै, सबके बता दियौ एके बेरा। पंडित के कहलकै पंडित मई जून में लगन छै गे। पंडित अहाँके चुतिया बना देलक, मई जून में कोनो लगन नहि छै, बुझलियै? बैसाख वैसाख में तकर बाद लगन हेतै, मई जून में कोनो लगन नहि छै। चुतिया बना देलक पंडित अहाँके। फेर से देखाउ अहाँ पंडित के पतरा, बुझलियै? तोहर फोटो हमरा दादी के पसंद छै गे। यार दादी के देखबा या नानी के देखबा, सब एके बार देखो ना, बार बार के एके बात रिपीट करै छी, हाँ दादी नानी काकी तेरी। तोहर फोटो हमरा दादा के पसंद छै गे। अहाँके पसंद या अहाँके पसंद या तऽ बताउ, तुरंत शादी करवा दै छी, नहीं तऽ बताउ अहाँ जंगले में लए घुमैत रहू हुनका। तोहर फोटो हमरा चाची के पसंद छै गे। तोहर फोटो हमरा चाचा के पसंद छै गे। हो भाई, कोन जंगल में लए जाके फोटो पसंद कराबै छै? ई कोन फोटो पसंद करे के तरीका छै तोरो? कखनो ओतऽ हाथ दै छै, कखनो ओतऽ हाथ दै छै। फोटो पसंद करे के घर पर देखल जाइ छै ने, फोटो पसंद करल जाइ छै, ई कोन तरीका भेलै? और ककरा पसंद छै बताउ। फोटो हमरा मामी के पसंद छै गे। देख ले भाई, कहीं नानी यानी नहीं छूट जाए, सबको पसंद करा दे, पूरा गाँव के दिखा दे हमरा एगो एलईडी में लगा के, बुझलियै? तोहर फोटो हमरा मामा के पसंद छै गे। जब फोटो सबके पसंद करवा के रहे तो एके बेरा सबके बैठा के दिखा देतक भाई, मामा मामी काका काकी सबके एके बेरा सबके बैठा के दिखा देता। ई एक एक के जे पूरा वीडियो में फोटो ये पसंद करा लग, बड़ा भद्दा लगला भाई। चलो ओके बाय, नेक्स्ट वीडियो में मिलते हैं आप सभी को नया वीडियो लेके बंशीधर चौधरी का। ओके बाय, अलविदा। सब्सक्राइब करते जाएगा दोस्तों, धन्यवाद।